करबही कि नहि करबही से पहिले बता। हैं, करबही ने कि नहि करबही से पहिले बता। कि हम एनाहि तू चलबै आँखि दिल्ली भर? देखली तू रे, आँखि देखली। कहिया हम बियाह करबै? बूढ़ भऽ जेबै तब। बूढ़ भए गेली। हँ, हमर 35 बरस भऽ गेलै, 36वां में प्रवेश भऽ गेलै। तोरा बतारी आदमी के उमर के तऽ बियाह भेबे ने केलै छौड़ा सब। ओ तू बुझै छी, हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै, दू दू चारि चारि टा भए गेलै धिया की? पुता भऽ गेलै। तू देखै छी, हम नहि देखै छी। हम फूटि के जुआन भऽ गेलै, देखै छी दाढ़ी मूछ सब एगो दूगो पके लागल। कहिया पढ़बी बियाह करबै? लिखबी, अपना पैर पर खड़ा हेबी, नौकरी चाकरी करबी, तब तब ने बियाह करबो जे बाल बच्चा बोह बेटी के पालन करबी कमा कऽ। हाँ, आब कथी बुढ़ारी में हम पढ़बै? 35 बरस के भऽ गेलै, आब 40 बरस तक हम पढ़ाई करबै आ अपना 20 पैर बरस पर रहतै खड़ा। बियाह शादी के तब बाल बच्चा जन्मेबै। नहि करबो, 2 साल बियाह नहि करबो। हाँ, तऽ नहि करबी तऽ घर में हम कोनो काम काज नहि करबो। काम नहि कुछो नहि करबो। करबो, एगो टहल नहि करबो, कोनो चीज नहि करबो। करही बा नहि तऽ बियाह मे बड़ सुरता छै आ कमबै खोटबै बा पढ़ै लिखबै बा नहि सुरता। लोक सब हमरा गाँव घर के दूसै हंसै है, सब कहै सबके भेलो बियाह रे मंगला, तोहर जरल छौ कपार। के छै कहै बला कपार जरल छै? ओकरा देख लेबै हम। पूरा गाँव घर के लोक सब हमरा कहै है, दूसै है, हंसै गाम है। घर के कहै छै बेटा छै हमर, जानते लोग। कहिया करबी, कहिया करबी, तू ही बता। कोनो चीज उम्रे पर शोभा दै छै। माय, हम बहुत नहि तऽ महक जेबै तब बियाह शादी करबी ही? करबै, समय एतै, उमरो पुगतौ तब करबै, ताबे बियाह हम नहि करबै। हाँ, तऽ आरो बूढ़ हमरा भऽ दे। बूढ़ जब भए लाठी पर हम चले लगबै तब बियाह करबै। साफ साफ बता कि शादी करे के मने नहीं हो तोरा सबके। अखनी धरि तोरा कमबै खोटबै के कोनो चीज के लुरि छौ आ बौ करबी तऽ तुरन्ते कहतौ बौ फैशन चाही हमरा, मार्केट घुरा। हाँ, तऽ की भऽ गेलै? कतऽ से की भऽ गेलै? घुमेबै मार्केट, सब कुछ करबै। आ कमाइ छेबे नहि करै। कमाइ छै बरे, जब बियाह बियाह होतै तऽ कमाइ लगबै ने। हेबे एलो। की बात छै? एले हा बौआनी कते कहि- हीरो पानी हमरा कके। ए बाप रे बाप, पगला गेला बाप क्या के बतौ कते बियाह? हीरो पानी करे तब गेला की? आँय? कहिया तू बियाह करबा हमर? कहिया बियाह करबा? अच्छा, सबटा तोरे कैल धल है, तू ही ने हमरा बियाह करे दै ओ छ। तऽ तकरे झगड़ा छै। हाँ, हमरा के जे कहिया हमर बियाह करबी, पेड़े पर राखल छै कोनो ठिना। कोनो माल जाल के बच्चा हेतै ने, हाँ। तकरा से बियाह करा दियौ। तू कहला ना, तू कहला माल जाल के बच्चा से। रे तऽ नीक लड़की भेटतै तखन ने। हमरा नीक लड़की नहीं चाहिए, जेहने भेटतै तेहने से हमरा बियाह शादी हाँ, करा। तऽ जेहने आब हमरा नहीं रहल जाइ है। रे कते उमरे भेलौ आखिर? 35 बरस भऽ गेल। आब कहिया 40 बरस में बियाह रे, करबै? हैं? 35 साल, हम तऽ 40 बरस में तोरा माय से बियाह हाँ, केने तब कथी? आँय? तब कथी? ओहि समय में चलै छलै, लेकिन आब हम ओहि नहि रहब। समय में चलै हम नहि रहब। छलैया। हमरा बियाह करबा कि नहि करबा से हमरा कह देखै खोलि छै कऽ। खाला लगन छै ई। पहिले कतौ काज धंधा करबही बौआ। हम कतौ काज नहि करबै, तू बियाह करबह? कमबै नहि कि जानबे देखबो नहि तहन करै बौह के रे, केना खिएबही कथी? जतऽ बौह से के तू खिएबह। आँय, बाप रे बाप। तू खिएबह। देखियौ, एकरा बौह के देखियौ। के सबटा कमायल बात खिएतै? बुझै छियै हम तोरा बारे में सबटा, कि तू दोसर छोरी मौगी के रखने छ, ताहि दुआरे तू हमरा बियाह शादी नहि करे। देखै छी, बाप रे, देखै छोरी छी, मौगी रखने। आँय? देखै छी। मार ना, मार ना, हमरे मार। देखै छी। मार ना हमरा। रे, बाप कहि है रे, बाप। छोरी मौगी के रखने छियै रे? ज्ञान आँय? से एते बात। बड़का अफजस हमरा पर लगबैया? आँय? हमरा सन साधु संत आदमी हाँ। आइ तक कोनो लड़की के आँखि जब उठा तोही के नहि बेटा देखलहुँ छै ई हँ। बात बोलै छी तऽ लोक की कहतै? आँय, बात की कहतै किया? लोक सब? सतबरता हौ, सतबरता। आँय? नहि नहि, बेटा के बियाह नहि करेबै तऽ कहतै जे बाप दोसर हाँ। छौरी संगे फसल छै, मौगी जएह संगे। मुँह मे आबै आँय? सएह बाजि दै। बुढ़ारी में अपने ऐसे मत सोचि रहल छै, अपना सब कुछ कऽ रहल छै, रे। अथी नहि कऽ रहल। जकरा नहि रहै छै से ऐश मौज करै छै। हाँ। हमरा हमरा नहि अछि, आँय? तऽ हमरा किया नहि बियाह शादी कऽ दै छै से तोरा बताउ ने। बियाह शादी अखन नहि करबौ। हँ, कतौ नीक लड़की तऽ भेटतै। ठीक है, नहि करबा तऽ हम अपने से कऽ लेबै, कतौ उड़ेर पुड़ेर जेबै, चलि जेबै कतौ। अपने से कऽ लैया, राखि लेबौ घरमे। देखै छ, हे छौड़ा तऽ आइ काल्हि दीवाना भए गेल छै। ककरा देखलकै ई एना करै छै? पता नहि। आँय? बात तऽ छौड़ा नीके कहै छै। उमर भए गेल छै। उमर तऽ भऽ गेल छै ने, लेकिन करबै की? कतौ नीक लड़की भेटतै तखन ने ओकरासँ करबै। अरे हड्डी कठी हाड़ बान्ह नीक भेटतै लड़की। नीक देखो, तब ने कैरेक्टर के करबै। नीक हेबाक चाही, आँय, सुशील हेबाक चाही। अच्छा, जेहन हमर आँय, बेटा चालि छै, चलन नीक हेबाक हाँ, चाही। जहिने अपना खानदान छै, जहिने हमर बेटा छै, ओहिने घर ओहिने लड़की भेटतै तब ने करबै। गाममे लोक हमरा कते इज्जत करैया। तऽ एना सुन ने, हमरा विचार से की, हाँ। एकदम भैयो आरके जाकऽ कह अपना सारके, एकदम खोजि कऽ एकरा खिया दो। कहीं जे बाहरसँ कतहुसँ कऽ कऽ लऽ एलौ तऽ हाँ, तऽ नाक कटा जाय। नाक की करतौ, हाथो तर के जे चलि जेतौ आ मुँह पैरो तर। रगड़ाबा धरती में लोग उंगली उठा के नहीं ताकल हेतौ। ठीक छै, चल। हाँ। चल चल। ई छौड़ा एकटा बात जे कहलकै, हूँ, आ कि तोँ दोसर छौरी मौगीके रखने छहक, कहीं एकरा पता तऽ नहि चलि गेलै? नहि ने ओहिना झटहा मारने हेतै। एहि समाज सबमे केना केना लोक सब करै जाइ छै, आँय? आब तऽ लागै छै जेना जुग जमानामे लोक रहबे नहि। की यै कतऽ चलल यै किया आँय? कथी बड़बड़ाइत जाइ छै कतऽ जेबै बने झाड़मे जाइ छै लोक हाँ हाँ अहाँ सनक आदमी बन झाड़ नहि जेतै तब के जेतै बन झाड़ की जेबा चाही अरे बन झाड़ जे जैबै तऽ बुढ़बाके जे बेटा बेटी अहाँके पेटमे यऽ तऽ तकरा चोरा तोरा नहि छू देत ए खबरदार एना बोलबो नहि करिहो बुझला ने ई बन झाड़ निकले छै तऽ बड़ नीक हम निकले छै तऽ बड़ खराब बुढ़वा के अहाँ बेटा दुआर- के हमरा से ना अहीं दुआरे हमरा से ना। कहलहुँ से तऽ परदेशमे यऽ आ एक सालसँ हाँ। आँय आइ धिया पुता जे द पेटमे भऽ गेल हन आइ काल्हि आइ काल्हि ओ करै बुढ़वे छियै बाजै छै आइ चुपे रहू अपने कहै छै, चिकना चोर चिकना बाजल कहै जोर छै। से अपना तऽ साधु छै ने से तऽ आँय, भारती छै ने, हम ताहि दुआरे। साधु ने तऽ की हमरा देखलहुँ हन आँय? नहि देखलहुँ। सौंसे गाँव के लोक नहि देखलहुँ। जानैया जे बुढ़वा वाला बच्चा यऽ अहाँके पेट में से हाँ हमरा बात बुढ़वे कर- वाला बच्चा छै हाँ। तऽ अहाँ सबके कथी होइया कैला दालि मक्का लागल किया ने दालि गलत ये किया ने दालि गलत हमरा सबके ये आँय गाँव के अहाँ रूल बिगाड़बै गाँव के बेटी पुतोह के खराब अपना करबै के नहि आ देखै यहाँ करै छी काल अपना सब घरमे होइया करतै से नहि आइ देखै हमरा छै, घर में हमरा कथी होइ दुसै छै ये हमरा घर में हमरा कथी ठेस होइ आयल छै है। हमरा घर में बेटी चोर पुतोह बनिया उड़हरि छै गेलै जोर से। कि दोसरा लग चलि गेलै अपना घरमे आँय? नहि देखलक लगै छै जे अपना की से केलक लगन से। ठाठ सँ छी हाँ जे चुपचाप चलि जाओ से चुपचाप कहि लेब चलि जाउ अहीं दुआरे कहै छी बुझलियै कि हाँ, नहि कथी जे हमरा आगू दुआरे? चालि चलब आ सुधारि लिअ सिया के कथी जे है? पता चलत ई हमरा सब कथी भेलै छोड़ि देत तऽ से की भऽ गेलै छोड़ि देत तऽ हमरा से छोड़ि देत तऽ की भऽ किया गेलै? नहि किया नहि फूलब छोड़ि देतै, कियाकि तोरे बुढ़ डाक्टर रहतै। आइ हमरा छोड़ि देतै, आइ तोरे सबके डाक्टर पूछै लए जाइ छी हमर से अपने देखै छियै मने हट्ठा कट्ठा उल्लू के पाठा एकदम सब लिपि वाला से आ कोठा वाला घर यऽ हाँ, ओहि तऽ दुआरे हेलो हेलो केने फिरै छै ओ है से कथी छै हेलो हेलो तऽ। से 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 करै छै, छियै हेलो हेलो हाँ। अहाँ संगे नहि आन अपने बुढ़बा संगे हेलो हेलो संगे करै सब छियै बतियाइ छै। हाँ, चोर संगे बाजै छै सब जोर से बतियाइ गल गल से बाजै छै हाँ, तऽ सबूत की लऽ के करतै? घूमै छै बुढ़बा हाँ, संगे तऽ हम लऽ के चोच में घूमब। चोच मिलबै छै तैयो तू घूमब जो कैला ने, मिलाब हाँ। कैला ने, तोरा कैला देह जरत। हमरा केला दे जा तोरा कैला खूब झाड़ घूम उठेब। खूब घूम हाँ, घूमब नहि। ओहिना लोक तोरा शौक कहता लागत हेतौ जे बेटा हमहूँ बेटी हेतै घूमब। तऽ अनरिया जनमल कहता ओहिना किया? ओहिना बेटा कहता के बुढ़बा के बेटा- जनमल बेटा छै के बाप नहि छै। हाँ। बेटा के बाप नहि कोई छै। बात शौक नहीं कोई लागत बात जे नहीं अरे हमरा जनमल घूमब। बुढ़बा के छै लेकिन हाँ। बाप तऽ ओकरे ने कहते हाँ, तऽ जुआन की? के के ने तऽ हेलो हाँ हाँ रे की शादी बियाह के पार्टी दियौ बियाह बाप काल वहाँ नहि भरत तऽ कथी बियाह के पार्टी दियौ जाओ बौआ हाँ भौजी ठीक छै रख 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 बादमे बतियाइ छियौ कथी के पार्टी बटै छियै हमरो आर के देब ने दू दोस्त यार सब हमरा कहै छै जे कहिया बियाह करबै बियाह के पार्टी साटी दे एक तऽ हमर बाप माय तेहन जे हमर बियाह शादी नहि होइ दै छै 35 बरस उमर भऽ गेलै हमरा से छोट छोटके सबके बियाह शादी भऽ गेलै आ हमरा बियाह करै लए चाहबे नहि करै छै नहि बुढ़िया नहि बुढ़बा दुनू कोनो नहि आब उम्मीद नहि राखू बियाह होइके एहि जन्म में तब अहाँके बियाह होइयो वाला नहीं यऽ है ई की बाजै छी अहाँ ये जा एहि जन्म में नीक बियाह बात नहि कहत तऽ मर्द लोकके में जन्म नीक लेलियै लागै तऽ आइ निकालि तऽ बियाह होबे करतै ने हमर बाप अपन बियाह करत कि अहाँके बियाह करत है आँय? की बाजै छियै उल्टा पुल्टा बात बाजै छी हमर माय छैहे घरमे कोनो हमर माय मरि गेल जब बाप हमर दोसर बियाह करतै ओ बुढ़ारीमे वएह तऽ छै हमरा तऽ बुझाइए जे घोर कलयुग आबि गेलै आब एहि जमानामे आब लोक रहतै कि की हेतै नहि हेतै हमरा तऽ कभी कभी छगुन्ता लगैत रहैए जे जकरा घरमे ई जवान बेटा हट्ठा कट्ठा उल्लूके पट्ठा छै बियाह करै लए तरतरायल फिरै छै से बेटा लए सोचबे नहि करै छै जुआन भऽ कऽ अहाँ छौड़ी मौगी लग जेबे नहि करै छियै अहाँके बाप बाप रे बाप मौगी नहि यऽ भुटिया तकरा संगे ओ बौनी भुटिया है तकरा संगे तो से गाँव घिन आयल यऽ अहाँके पते नहि यऽ तेना बजै छी ई बुढ़वा ओ बौनी से फसल छै फसले नहि अहाँ बाप वाला बात ओकरा पेट में बच्चा छै एते गो अरे तोरी के यानी बुढ़वा फेर से हमर भाई लावे के प्लान कर रहल छै आँय? लाबै के नहि एकटा हम कुछे छेबै दिन छै तऽ में दोसर भाई लेतै कुछे दिन में जनमै वाला छै कुछे दिन में जनमै वाला छै हमे के सौतीना जाय वाला ये घर से बाप रे बाप मौगी के से एक साल से बाहर में छै आ अहाँ के बाप बाप रे बाप मौगी के गहना पर गहना एकदम से फल फूल पर फल फूल मौगी के तऽ चाहे छै कतऽ के धरी आ कतऽ के उसारी की बुझली सौंसे गाँवमे बौआ की कही निकलै जे छी से अहीं बापके चर्चा अहीं बापके चर्चा जे जुआन बेटा छै तकरा बियाह नहि करै छै आ ई बुढ़वा बूढ़मे बुढ़ारीमे घुढ़ारी करै छै हमरा शक कनि मनि होइ छै जे आखिर की बात है जे बुढ़वा हमरा बियाह करे ला नहि मानै छै आँय ओ तऽ बुढ़वा अपने प्यार मोहब्बत के चक्कर में फसल है तऽ हमरा बियाह शादी की करतै ओ अपने बियाह करे के फिरकार में लागल छै आ बच्चा जन्मावे के फिरकार में लागल छै बुढ़ारी में घिढारी करे के फिरकार में करबो नहि करत अहाँके बियाह ऐसे तऽ नीक नहि हैत तऽ कोनो छौड़ी मिलैए चाहे फटले पुरान तकरा लऽ कऽ उड़ि जाउ उहेमे अहाँके भलाइ यऽ। बाप मायसँ उम्मीद नहि राखू जे अहाँके बियाह कऽ देत। नहि। आँय, अहाँके माय केहन यऽ, बुढ़बा मनुषाके शासन नहि करै छै? आँय, अरे- बुढ़ारीमे जे सौतिन लऽ जाकऽ बैठा देत तब अहाँके मायके आँखिसँ लड़ चुअत। अरे ओकरा पता रहतै तब ने, ओ बूढ़ पुरान की जाने गेलै बुढ़िया सुइया कथी छै नहि छै। आँय, अच्छा ठीक छै, राखू, बस करू। आब जाइ छै, खाली बुढ़बा हमरा भेट जाय ने, तकर बाद हम बुढ़बाके देखाबै छी हम। हम अहाँके बुढ़बाके हम नीके देखाबै बात छी। कहब बौआ, हमरा ठीक छै, कोन जाउ। जरूरी छै जे गाँवमे सुनू। टेंशन बाहर टेंशन जतऽ देखू। कतऽ छी? ये खाय लए दिअ तऽ खाय लए लऽ लऽ, भूख लागल अछि। भूख तऽ लगल आ छौड़ा जे ओते गेलै खिसिया कऽ मांगल आ निकलि गेलै से टेंशन छै। ओहि टेंशनमे हम पड़ल छियै। छौड़ा कोना गेलै नहि गेलै, नहि खेलियै अपना, नहि भनसा बनेलियै, कुछो नहि केलियै। कतऽ गेलै? आ भागलै ने तखन केना छौड़ा एलै घुरि कऽ घर? घर नहि एलैए? नहि आयल छै घर। बाप रे बाप, नाको दम कऽ देलक। आँय, आब लगैए हमरा हँ जे किछु उपाय सोचऽ पड़त। कह तऽ, कहीं कोनो छौरी तोरीके बियाह कऽ कऽ वएह टेंशन हमरा भए आँय? कहलकै जाइ छै उड़ैर जेबै। उड़ैर जेबै कहै छलै ने। हे भगवान, हे भगवान। जाकऽ पेटकुनिया देने छी, खानो नहि बनेली। ई धिया पुता नहि एको रत्ती समझऽवला अछि आ नहि सुधरऽवला अछि। आँय, अखन जे बियाह कऽ देबै, बाल बच्चा हेतै, आ हमरा तोरा कते दिन, कते हाँ, दिन? हाँ, हमरा कैला बियाह शादी करबा, हम कैला बाल बच्चा जनमेबै? तू बुढ़ारी में बियाह करा, बाल बच्चा जनमाबा। देखी देखी। देखिए कथी। देखी। ए सुन, एकर तू लीला जानै छी? ई भुटिया मौगी से फसल छौ आ भुटिया के ढीर के छौ पेट, एते टा मौगी के पेट सएह है सएह बजै आ छै। बियाह शादी कऽ के लऽ के आवे वाला छौ। रे रे, तोरा मुँह में कीड़ा फड़ल। लोक सुनतौ तोरा की मुँह में कहतौ? कीड़ा फड़ल। बता अरे, भऽ गेलै बुढ़िया। आँय, पूरा गांव में हल्ला छै कि बुढ़वा के भुटिया जे भुटिया वाला भुटिया के अथी पेट के छौ बुढ़वा। भऽ गेलौ नाटक। नाटक तोरा बियाह कथी? नहि करै छौ तऽ कोनो सबटा दोसर बात बेचा पता छै सबटा। आँय, कथी? बुढ़िया के नहि बुझै छै तब ने आँय, बुझै छै, आँखि में धूल झोंक दी। अरे धूल झोंक दी। रे, जखन तोहर माय छेबे करौ। हाँ, आँय, तऽ तू खेल नहि खेलाबा तू। अरे जमान से तऽ कहियो बाप ककरो टोकबे नहि हाय, केलकौ। पूरा गांव में शोर छै, नहि टोकल के पूछी तऽ कहै छै किरिया खेला। है। भाई किरिया खेला बात सही केले। नहीं, नहीं। बहुत डर दिया साक्षात को। रहि जाइ बा। छौड़ा है की तोरो बोलै? ले विश्वास होइ हमरो छ? लाज होइ। है तोरा ले विश्वास होइ छ? है एहि उमर में हम ई सब करब? नहि, ई बात हैं? तऽ कहियो नहि भए सकैया। अरे ई नालायक भऽ गेलै तकर बापो नालायक भऽ जेतै। तोरा अच्छा, बचाव ठीक भए है। गेलै। ठीक है, तू नहीं कर सकता, हम माथा पर हाथ रख क्रिया करे तो मैं के माथा पर रख क्रिया। क्रिया किया खेबू? सच्चाई बात के अरे, सच्चाई बात के बाप के हाथ में छै रे। हमरा बियाह शादी नहीं करता चोर बाप रे, लोक की कहतै गो? देख, तोरा के भीड़ पर के लोक की कहतौ रे? रे ने तोरा मारे चक्कर में कहै छौ ना? हाँ? आज तोरा 3.25 लाख के बुढ़ारी में बैठा देतो, एकटा बच्चा जन्मा देतो तऽ नीक लगता तोरा? मंगला, अरे लोक कते बाप बुझि गेलियौ, बाप दुश्मन भऽ गेल छौ, दुश्मन भऽ गेल छौ, बुझली ना? दुश्मन तू बियाहे तोरा करा हम चाहै घर छै में ना? टपना यहाँ बंद कर देब हम। बियाह करै चाहै छै। बुढ़ारी में तू का भुटिया मौगी से करा लेबो। भुटिया मौगी के ढीर करा कर लेबो। दे, जेहने तू हेतौ, जेहने तू हेतै करा करियक भुटिया नहि के हेतै ढीर करै छौ, बच्चा बियाह जन्मा। करा लेबो सा। बच्चा आँय? जन्मा दहतू। रह कोही छौ घर एकर में। दुनू हम बाबू नहि घिनौनमा रहब। भए हम गेल। नहि रहब। घर में तू जा कतऽ जेबह? एते आसानी से पीछा छोड़े वाला बेटा नहीं छिय। तू चला जतऽ जेबह ततऽ हम पहुँचबह, तोरा डेढ़ हाथ हम तोड़ि देबौ। मुँह से कही बाप के पूरे गांव में हल्ला छौ, पूरे गांव में हल्ला छौ। मुँह से कहिए गाय बाप के ई कते बूढ़ में एहन लीला करै छै। जर जवान बेटा एतऽ पड़ल छै काँच कुमार, आँय, जवानी एतऽ ढहि रहल छै आ ई बुढ़ारी में जाइ छै प्यार मोहब्बत करे। अरे आइ बाप तक ओकरा आबे दै खरे, ओकरा अरे डेढ़ हाथ तोड़ि मंगला, देबै। अरे हाथ लगबै छी लोक बाप रे, लाज हड्डी लगै। तोड़ि देबै। अरे इज्जत पर पड़ै छै, बेटा पड़तै, मारै छै पड़तै। बाप माय के। तोरा नीक लगतौ सौतीन बैठा देतौ घर में तऽ तोरे ला हम कहै छी। हमरा नहि जिया देतै।